आइ गे तभी से तू ओतबे घास काटि के एले गा। ई छोटकी मामी, बहुते रौदा छल, रौदा से ने ओकरा झाँव चलि एल तऽ बेरिया में घास काटि के आनि देब। एना कर न, भरि दिन मुँह जाति के रखने रह, तोरा साँझे में खाइ ला देबो। अरे मामी, सब धंधा तऽ कहि दै छी ने, हमरा रौदा लागि गेल छल ने, ओहिसँ हम घरे चलि एलियै ने, तऽ केना कहै छी अहाँ से बेरिये में देब खाइ ला साँझे में? हम सब बात मामा के कहि देब। गे सौतिन के बेटी, कोनो तोरा मामा से हम डराई छी से? चुपचाप ऐसे चल जो जतऽ जाइके होतौ तब, बुझलै? कते दिन हम तोर भार उठा के रखबो होइला? मामी, एना केला बजै छी? हम सब काम तऽ कहिए दै छी ने, अहाँके गोर लागि के कहै छी, हम कतऽ जेबै? हमरा के है? के हो नहीं हो से हम क्या नहीं गेलियो, भागो भौजाइयो ल नहीं बास होय नहीं जा बास होय हो। केहन छै से मतार के त खाइए गेल, आब सोचै छै कि अहुआ के आदमी के खा लू। नहीं मामी, अकेला एना बजै छी से कहू तऽ बुझै छी हमर भौजी एना बजै, अहूँ एना बजै छी, अहाँके हम कथी छी बिगाड़ने हम? गे सौतिन, कहै छै कथी नहीं बिगाड़ले छै? तू दिन राति हमरा दरवाजा पर बैठल रहै छै, तोरा वजह से हमरा साँझ जरे डेली कहा कही होय हबा। अरे मामी, हमरा वजह से झगड़ा होइया कि जेठकी मामी से झगड़ा होइया? अहाँ अपन मुँह तऽ सकाला में तऽ हेबे नहीं करी अब। आइ के सौतिन तू मुँह लगेबे, आइ के सौतिन तू मुँह लगेबे। मामी, मामी। आइ के सौतिन लगे घोना पसाने से जो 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 ना ओने को कन्ने जो जो लस उठ जो जो लस उठ लस उठ उठ जो। अरे भाई, हे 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 हे, मार एक झापर खनते हम केला मार छी ओकरा। उठ बा, उठ उठ। कथी भेल यौ? कथी भेल? केला मार छी ओकरा? ये कथी भेल बुआ गे? मामा, अभी हम घास काट के एबे कर लिया। हाँ, हाँ, हाँ। आ कमे घास काट के अली तैला कथी के चोरी में कथी करी चले जोइन से। से बात कहलको तोरा? ए आइए, किनको अहाँ के लाज शरम नहीं लगैया से हमरा भगिनी पर हाथ उठेलिया? मामी बा के भगिनी पर हाथ उठेतै? रे करी भाई, बेसी नहीं बोलने तो तोरो ओकर पाट लड़बे तो तोरो झाट के भगा देबो इलो सब। कथी करी जे अहाँ एगो तो ए भगिनी चुप, कथी करबै? ई हेबे कर दै छी, नंगुर जकाँ लगै छै, मुँह कान कारी है एकर। चुप, नहीं कान, आइ दिन से हमरा भगिनी पर हाथ नहीं उठाए, बुझलिए? चुप हो, चुप। निकाल एकरा घर में से, नहीं तो ई रहतो तो हम चल जेबो। हाँ तो चल जो घर में से, एगो तो चले गेलै, 9 2 11 भगले, तू 9 2 11 भऽ जा। ई कहाँ तो हमरा धमकी देना कि हमहूँ भागि जेबो। तो आया तू नहीं रहबो तो कथी हम अपने झड़का बड़का के नहीं खा सकै छियै? अपना भगिनी के नहीं खुआ सकै छियै? कमाई खटाई वाला हम नहीं छियै? नहीं भगिनी, तू चुप ना। ये आय के मौकी हमरा खेलला बेला देखाय, एकरा सन सन मौकी एकदम दो झापर में हम कनपट्टी झाड़ि देबै खनते हम। मारी त तू देख त कनी, तू कथी भगा के ले ले छै, बियाह क के ले ले छै? मारी ना कनी। मारे के बात कर छै, मारे के बात कर, कथी ला एकरा मारियो? मारबो करबे तो तू सुधरि जीते ने तो मारतियो तोरा, आ मारलो पर तू नहीं सुधरे वाला छै तो कैला मारी तोरा? चल के चल भगिनी, चल, छोड़ एकरा, चल। जो न करी अभी लऽ के चलि गेलै ने, बाद में कोन बाप औतै ओकर बचबे लागी? एहन के खचारबो। कते गर्मी कऽ देल है, घोटे घोटे प्यासे लगी है। खाना वाली छी घरे? के छियै? हम छी असगरुआ। आइ हमरा घरे कैला एली? ये एगो कामे से यहाँ घरे एली। गे दैया, हमरा से नंगटिनी से यहाँ के कोन काम पड़ि गेल? दू तोरी के, कथी लागी ओहन बात बजै छी? नंगटिनी रहब तऽ अहाँ अपना लागे छी, हमरा लागी नहि छी नंगटिनी, आ न कहिया हमरा धार बिगाड़ कर लिअ। बुझली कि अहाँ के नहीं कुछो धार बिगाड़ कैली तऽ कैला एली हमरा घरे से कहू हमरा पहिले। ये उछानपुर वाली, हमर भाई नहीं है कलवा जे बड़का बाबा धाम जाइ है, तऽ औरो सामान तमान देली, औरो पैसा तैसा देली, आ किछु पैसा औरो जरूरी है तऽ हमरा घटि गेल, तऽ कनि काम चला ने दू कनिका मनिका। ये असगरुआ, पैसा कौड़ी के कथी कहै छियै? आजकल हमरा अपने पास ढौआ नहीं है, मर्दाबा आइ 1.5 2 महीना से ढौआ नहीं पठबै है, आ देखबे करै छी हमरा घरे तऽ ई अपने दुख के पहाड़ टूटल है, तऽ हम कथी कहू अहाँके? ये तऽ कोन हम 2 लाख 4 लाख मंगै छी? 2 4 5 6 हजार रुपैआ मंगै छी। हमर भाई बाबा धाम जतै, ओहि दुआरे तऽ रहबै तऽ काम चला ने दू, हम दऽ 2 4 हजार रुपया मंगै छियै? देखऽ पड़तै आब, है कि नहीं है से देखबै पेटी खोलि कऽ तब ने। हाँ, तऽ कनिका देखियौ ने, हमरा बड़ जरूरी है। आ अहाँके ननद अभी तक लेना आयल से? आइए, हमर ननद आयल रहितै तऽ देखती नहि, पता नहीं कतऽ है न है, कुछ नहीं आता पता ओकर चली। खोजो भी न कैली बढ़िया से। आब कतऽ जाकऽ खोजिए? नहीं, उहे बात कहलियै तऽ ठीके, हमरा दियौ हवा पैसा तैसा, तऽ कनिका हमरा भाई काल्हे जतै। आ बस वाला पूरे अथी करे कहै छै कि बस के भाड़ा है रिजर्व में जाइ है तब ओकरा घटि रहल छै हब तऽ दियौ कनिका। आब धाम के नाम ले लिए तब जेहे हमरा से हो सेहे हेल्प कर देब, नहीं तो हम दोसर चीज के लागी पैसा मांगती ना तो पपनी में नहीं सट देती। आओ। बाप रे बाप, तब कहै छै कि भगवान धने वाला के धन दी। कोन हम एकरा से कते मांगि लेली जे केना ई बजी हो दादा, ई तऽ कहीं बेसी पैसा जे लऽ लेबी तऽ ई तऽ हमरा बुझाइए घर से खाली करवा देती तेहन है। कतऽ जायब नहि जायब किछो नहि फुराय। कोन सपना सियेली मामा मामी ला, मामी तऽ एक मिनट घरमे नहि रह दै। हम कहै छियै जेठकी मामी बड़ नंगटीनी, हम तऽ छुट्टियो मामी चलि एली तऽ बड़ नंगटीनी, बड़ मारी, बड़ पीटी। ओ भगवान, हमरा केला जन्म देला, ऐसे बढ़िया हमर माय मरले तऽ हमरो मारि देता ने। हम कतऽ जाउ नहि जाउ, हमरा के अब नहीं अब। ऐसे बढ़िया ने मारबो पिटबो करिए ने तो हमरा अपने भौजी बड़ बढ़िया जाइ, हम अपने गाम पर चलि जाए। अब कथी करबै, जे हमरा नसीब में लिखल रहते ने से होते नहीं। आब संजू छियै, केला कने छियै? नहि किछो भेल, नहि कने छी। तनिमा कतऽ जाइ छियै? हम कतऽ जेबै, हम अपना गाम पर जाइ छी, आब ओहिए नहि रहबी हम। एहन कोन काम पड़ि गेल से अहाँ जाइ छी घरे? कथी कहू अहाँके, हम हमर मामी ही ने बड़ नंगटीनी, हमरा नहि रह दै, हमरा हरदम गारी बात पढ़ैए। तैयो एते काम धन्धा कैये दै छी तैयो हमर नाम जस नहि लैए, हम मारैए पीटैए आ मामा जुड़े झगड़ा करी तऽ हमरा वजहसँ केला मामा जुड़े झगड़ा करतै, एहिसँ बढ़िआँ हमही चलि जाइ छी। ई बात सब छोड़ू, चलू हम अहाँके घरे पुकार दै छी। यौ अहाँ केहन बात बजै छी, हमरा जोरे यहाँ नहि जाउ, एना गाँव घरके लोक कथी कहतै। अहाँके गोर लागिके कहै छी, हमर भौजी ने बड़ नमकीन, अहाँ जोरे आरो देखत ने तऽ आरो बवाल उठि जेतै। नहि हम अपने चलि जेबै केहनो कऽ के। नहि बवाल उखाड़त, चलू हम अहाँके भौजीके कहि देब जते रौदामे जाइ छलियै अकेले से बैठा लेले, हम नहि कुछो करब, चलू। नहि अहाँ नहि जाउ, हम अपने चलि जेबै। चलू बैठू संजय, नहि कुछो केओ कहत, बैठू। चलू। अहाँ बैठू बैठू, हम समझा दै छी। बैठू अहाँ, भाभीके हम समझा देब। अहाँके तऽ डर केला एबो संजू? ये हमरा केला डर लगैया हमरा भाभी के देख के, ओ बड़ नंगटीनी है। अहाँ भौजीके हम कहि देब जे हम अहाँके साथी छी, नहि कुछो कहत, चलू। नहीं ये हमर भौजी नहीं बढ़िया है, बुझलिए? कोनो लड़का जुड़े देखती नहीं वो तो हमरा बहुते रंग के गाड़ी पड़ते, बात कहती, उनटा अहूँ के कहत। हम एहन दिन नहीं आबि दै छी। हम अहाँके बात गाड़ी केला सुनाबियौ? नहि कुछो तऽ चलू, हम समझा देबै। कथी अहाँ समझेबै? अहाँके नहि विश्वास होइए ने? नहि, चलू। पर बैठू। अहाँ जिद छी करले तऽ चलू हमरा घर।